प्रणाम। आइ अपना सब संसार के सबसँ छोट रामायण के सुनब। रामायण के सब महत्वपूर्ण घटना के अति संक्षिप्त रूप में प्रस्तुत कयल गेल अछि ई एकटा श्लोक के द्वारा। आदौ रामा तपोवनादिगमनं हत्वा मृगकाञ्चनं वैदेहीहरणं जटायुमरणं सुग्रीवसंभाषणं बालीनिर्दलनं समुद्रतरणं लङ्कापुरीदाहनं पश्चाद् रावण कुम्भकर्ण हननं एतद्धि रामायणम्। एहिमे रामायणके बहुत महत्वपूर्ण घटनाके अपना सब क्रमसँ राखब तथा ओकरा देखब। रामायणमे सबसँ पहिले राम भगवान विश्वामित्र सङ्गे तपोवन गेलथि, जतऽ यज्ञ विध्वंसक राक्षसके ओ अन्त केलथि। दोसर महत्वपूर्ण घटना कनक मृगके रूपमे मारीचक वध तथा तेसर माँ वैदेहीके चित्रकूटसँ रावण द्वारा अपहरण। चारिम माता जानकीके रुदन सुनिकऽ हुनकर रक्षार्थ जटायुके आगमन, रावणके खड्गसँ जटायु पर प्रहार जाहिसँ जटायु स्वर्गलोक सिधारि गेलथि। सुग्रीव सङ्गे रामके संवाद जाहिमे ओ कार्य योजना बनाबै छथि जे सीताजी लग कोना पहुँचल जाय, हुनकर हुनका लग हुनकर केना सहायता कयल जाय, हुनका केना ताकल जाय, हुनका केना फेरसँ वापस लायल जाय। सदाचारी बाली जकर अपन अनुज सुग्रीवके पत्नी पर कुदृष्टि रहै ओकर राम भगवान द्वारा वध, हनुमान जी द्वारा अथाह सागरके पार कऽ कऽ लङ्का पहुँचनाइ, लङ्कामे पूँछ बढ़ा कऽ खेला कऽ लङ्काके पूरा लङ्कामे आगि लगेनाइ, अन्ततः रावण आओर कुम्भकर्ण सनक दुष्ट पापीक संहार। इएह अछि सबसँ संक्षिप्त रामायण। धन्यवाद। अपन भाषाके प्रोत्साहित करैके लेल एकरा लाइक, शेयर आओर सब्सक्राइब अवश्य करू।